Good morning, no I am Manish Jha. आप देख रहे हैं मिथिला समाचार। आज जो 15 दिन पहले जो लक्ष्मीपुर में डकैती हुआ था, लगातार 3 रात में 21 घरों में लगभग 20-22 लाख रुपया का चोरी हुआ था, तो उस चोरी में के दरमियान जो है सो परसों 3 दिन पहले एसपी साहब ने एक ग्रुप को पकड़ा था। उस ग्रुप में जो है सो जो सकरी बाजार में चोरी का अंजाम देने के लिए गए थे, तो इसके लिए प्रशासन को बहुत बहुत धन्यवाद। लेकिन अभी जो हम लोग लोकेशन पर अवेलेबल है, उस पीड़ित परिवार ने हम लोगों को जो एस पी अपडेट दिया साहब है, के उस द्वारा अपडेट के लिए उनसे जानते, अभी तक ये सरकार से यही चाहते हैं कि अभी तक उनका कोई पहल नहीं हुआ है। तो आइए ज़्यादा जानते हैं उन्हीं एस की पी साहब जुबानी। के द्वारा भी, एस पी के साहब वहाँ भी हम लेटर देने छलियै। हमरा एहिके प्रति तरहके घटना भेल छलै। ओतऽ प्लाने बनल बनि रहल छलै आओर बस सक्रियमे लूटपाटके घटनाके अंजाम देल जैतै, मगर ताले तक दबोचि लेलखिन एस पी सकरी थानाके द्वारा गुप्त सूचनाके अनुसार। पूरा समाजके लेल वएह सीख छै कि आखिर यदि अहाँ यदि उत्सुक नहि रहब, अहाँ यदि डेवलप नहि रहब, तऽ अहाँके गाँवमे एहने घटनाक्रम घटतै। एगो भवानीपुरके घटना नहि छै, एगो लक्ष्मीपुरके घटना छै, एगो सारघाटके घटना हो या बेनीपट्टीके घटना हो या मधेपुरके घटना हो या भेजाके घटना हो, कतबो घटना हइ, घटना सभटा एके जगह होइ छै। आखिर कनिए जे छै से केना एनाहिए चलैत रहतै? आखिर एकर केना एना उद्धार हेतै? तऽ हमसभ इएह प्रशासनसँ इएह सवाल करब जे अहाँ सबके पहल बहुत बढ़िआँ रहल हँ। किछु दिन पहिने रिपोर्ट भेटलै हँ, लेकिन लोकल कहीं ने कहीं लोकल एहिमे लुप्त रहै छै, जाहिके कारण एतेक बड़का साजिशके रचनाकर्ताके एतेक बड़का होइ छै। तऽ तहे दिलसँ अहाँ सब गोटाके धन्यवाद करै छी। अहाँ सब यदि वीडियो नीक लागल, लाइक शेयर कऽ दियौ। कोनो भी तरहके अहाँके गाँव समाजके खबर हुए तऽ हमर नंबर भऽ गेल 7631537366 पर अहाँ सब कमेंट करब आओर लाइक आओर मैसेज करब, तऽ हमर सबके टीम अहाँके पूरा सहयोग करब। तहे दिलसँ धन्यवाद। मन की बात मनीष झाके साथ मिथिला समाचार, अहाँ सब देखैत लक्ष्मीपुर गाँवसँ। तहे दिलसँ धन्यवाद। सब गोटाके प्रणाम करै छी, गोर लगै छी।